आइए लिए हाँ चल चल बनै छी सब दिन बुढ़वा के साग तोड़ लै छियै, एक एक चोट हेक दै छियै खेती में। अब बताउ के सौतिन सब तोड़ ले, हम नहीं तोड़लियै हन कहियो। केकर बाउ छै, केकर पुतौ छै, कहाँ घर भेला सबके? ये ओ बुढ़वा नहि घंटी कक्का? हाँ। तकरा खेत में के ने के साग तोड़ै छलै आ भरि भरि चोत हैगो देने है पूरा खेत में, से हेन हेन के बुझियो गारि दै छलै हेन हेन के बुढ़वा। हम गेलै रास्ता में तऽ हमरा भेटलक जे कहलकै एना एना बाजे, देखी बौआ सबटा खेसारी आ मटर तोड़ि लै है आ पूरा खेत में हेक के घिना देने। तऽ अहाँ हमरा की कहै छी? नहि तऽ उहे कहली जे अहाँ सब नहि ने जाइ छियै। ए, ई तऽ मनसँ आबै छी तऽ पगलायले आबै छी, किछो से किछो बजैत रहत। नहि उहे कहै छी, तेहन तेहन गारि दै छलै जे मत चोरनी पूछू। लगै छी आ खेत हगनी लगै छी। अरे नहि, ओनाहिते कहै छी जे नहि जाबो हन के खेत में, तीन एक नंबर के घड़ी अंडा बुढ़वा हम है। किया जाउ, मन होय तऽ बाजार हाट से मंगा के खा लेब। नीक हाँ। होइ छै। आ ओहन ओहन बुढ़वा के नीक जे खेत में कुत्ता से नहीं हगवा देतै। छोड़ दू तै अमा गाही गारि दे दे अहाँ खाली नहि जाबी है कहबा नहि कहियो जे हम किया जाउ? खाना भऽ गेल? ना कनि देर लगतै। अच्छा तऽ बनाउ। ठीक। बनाउ, हम अबै छी ताबे। के के भर चौथ हगबो तऽ हमही सब केलियै ये, आ सागो हमही सब तोड़लियै। बुढ़बा पाछू पाछू रहलै आ हमसब चपले आगाँ आगाँ रहलियै। देखतियै आइ तऽ जुलुम भऽ जैतियै, लेकिन नहि देखलकै। ठीके भेलै जे नहि देखलकै, मनसाके तहिना घुमा देल। आइ जाइ छी, आइ नुका के पकड़बै, छोड़बै आइ हम। की भेलनि? कहलियै कि हमरा तऽ जुलुम भऽ गेल। की भेलनि? हमरा खेत छै ने खेसारी वाला। अरे ओहि गाछी के बगल में नहि छै? हाँ हाँ, गाछी के नीचा में जे हाँ, बड़ नीक हाँ, साग हाँ। है ओहिमे। डेली की करैया, मौगी सब अबैया, ओहिमे के सबटा साग तोड़ि लैया आ छिमी तिमी जे एते एतेटा छिमी भऽ गेल छै, छिमियो तोड़ि लैया, हैगियो दै छै। काल्हि तऽ हम पकड़ि देने छलियै जहाँ न देखलक भाई के। चिन्हल कि नहि? अरे चिन्हतियै तऽ छोड़तियै, आँय चिन्हतियै तऽ ओकरा हम छोड़तियै, ई लाठी ने हम भीतरका कऽ देतियै। आँय देखियौ, गाड़ी नहि देथिन आब ओते नहि। केना नहि गारि दियै, केना नहि गारि दियै? आँय ककरो मोन भेल हेतै तऽ तोड़ि लेने हेतै। आँय, तऽ तोड़ि देने हेतै, देखै नहि छै फूल लागि गेल छै खेतमे, तोड़ि देने हेतै। तऽ फुला गेल छै। आँय आइ जाइ छी नुका कऽ। हाँ। नुका कऽ रहबै, एही टाइममे अबैया। हाँ, दूटा मौगी छै, चिन्हलियै तऽ नहि, आ ओ सब दिन एही टाइमके एबे टा करतै। आइ नुका कऽ ओकरा पकड़ आ पकड़ि लेलियै तखन तऽ पूरा गामके पंचैती बैसेबै हम, पूरा गामके पंचैती बैसेबै। बाप रे बाप, ई बुढ़वा इएह टाइम भने आइ कहली 2 घंटा बाद जायब, अखन नहि जायब, नहि तऽ कनिया, कनिया। हाँ। बजबो नहि करै छियै, हरदम घरेमे रहै छियै। आउ ने दीदी, बैसू ने। बैसू। की आइ घुमैत घुमैत चलि एली की? घुमैत घुमैत नहि, बहुत दिन भऽ गेल छलै आयल। हाँ। बुझलियै, ताहि दुआरे लोकके की कहै छै, काज कहलियै जे धन्धा से कनि अपना घुमि लै छी। फुर्सते नहि भेटैत ओएह ने रहै तऽ छै। कतऽ जेबै? आँय, ठीक छी ने? हाँ ठीक छी। भऽ गेलै खाना अपन पीना? कथी? आँय, हाँ भेलै। हमहूँ ठीक छी, तहन ने घुमे एलियै। खाना उना भऽ गेलै? हँ, खाना उना बना देलियै हन, बौआके खिया देलियै हन आ ई नहि छथिन। ओ कहलियै हन जे कनि कनिया लगमे जाइ छी। आ कनिया ये, काम ठीके छलै, हँसुआ जे छै ने से की कहै छै कनि मांगि लेबै। हमरा हँसुआके बेट बौआ तोड़ि देने छै, बुझलियै? ओ बाड़ीमे घास भऽ गेलै हन बहुते, तऽ ओकरा कहलियै जे कनि काटि देबै तऽ अथी भऽ जेतै, बुझलियै? कहलियनि कि हे देखियौ, घंटी बुढ़वाके साग जे छै से केदन खेसारी साग तोड़ि लेलकै हन, से बुढ़वा जे गारि पढ़ै छलै से की कहू, बुझलियै? हे आ सागो लेकिन फड़ल खाक फूलल पात साग छै। साग कहै छी जे एक बेर फोन कऽ दै छी तऽ हमर छोटका भाइके लऽ के हमर माय मोटे मोटे साग आ मकइके आटा चाउरके आटा पठा दैए। एहि घंटी बुढ़बाके खेतमे आ कोनो फलनिया चिनिया कहतै जे हमरा खेतमे कोनो ढुकै, हमसभ ओहन पचट्टा वाला काज नहि करै छी। देखियौ कनिया, अहाँके नहि हम कहली हन जे ना अहाँ अपन तोड़ि बात लेलियै हम हन, कहलियै ने कहलियै एकटा हन। घंटिया बुढ़बा के, आ जे मौगी जाइ छै ओकरा लाज नहि होइ छै जे ओकरा खेत में जाइ छै। दूर देखियौ कनिया, अहाँ धिरिक जीवन जे जतै ओहि घंटिया बुढ़बा के। के चाहे हिनका खेत में कोनो साग तोड़ा आ छाड़ा फिर। देखू ने, हम नहि कहै छी, बुझलियै बुढ़बा, अहाँके नहि कहि रहल छी जे अहाँ एते पद्मिनी भऽ कऽ बाजै छियै, बुझलियै? ओकरा खेत में जे कोई तोड़लकै हन, हाँ तहन तऽ ने जे बुढ़बा मौगी गारि ओकरा कहलकै। खेत में हाँ, जाइत से होतै ने तऽ तकरे दिया हमहूँ आँय? कहै छी दीदी, बुझलखिन? हमहूँ कोनो हिनका कहै एहन छी एहन जे। गिरथान लोक जे आँय? हेतै से खरीद कऽ खा लेतै, से हाँ। पहिले कहू। आ अपना जी में लूटी लगा लेतै आ हाँ। दोसर के साग खेतै आ गारि सुनतै, से पेट पहिले में कहू। कछबी आँय? भऽ जेतै जे खतै बुढ़वा के साग। हेबे नहि कहै। करतै एना आ जे के खेतै से। के ओहन छै आँय? निदर्दी, बाप रे बाप, बेशर्मी जे जाइ छै ओहिमे झड़प फिर दै छै, ओहिमे के सागो लऽ के खा लै छी दूर। जजात में लोक झाड़ा फिरे छै, लोक के लेट्रिन बाथरूम कथी लए छै? हाँ, से पहिले तऽ कहू। अपना खेत के लोक बचेने रहै छै, हग से खाय भर मतलब रखै छै, दोसर में तऽ हगियो दियौ खाइयो लियौ। तऽ वएह ने, से पहिले कहू तऽ के एहन निर्लज पतित छै से अच्छा गारि उ देले बात गिरथान छोड़, लोक? उ बात छोड़, आँय? उ ओकर मैटर छै, छोड़। वएह ने, एखन चाय बनाबै काम छी। छै। नहि नहि पियब चाय हम, पी ले। बुझलियै? नहि नहि, जाइ छी अपना घरे काज छै। हाँसू कनि दियौ ने जे कहली से टाटी में फंसल छी ने। ठीक छै, जाइ छी लऽ लै लए। आइ हैत फेरू की? आयब दोसर दिन, बुझलियै? बाप रे, ई मौगी के जे पता चलि जैतियै जे हम आ गाँव वाली जाइ छियै तऽ नंगटे नचतियै गे। कहै छै ने हम सकर वाला छियै, अखन तक एते दिन से ओहिमे झरो फिरै छियै आ सागो तोड़ के आनै छियै, केकरो पता नहि चलऽ देल। हम अपना सैं के रहनन के खुअबै छियै से तऽ पते नहि चलऽ देलियै एहि पड़ोसिन के। काल्हि तऽ हम धपा कऽ बैसल छलियै, अबिता ने गे, गे मौगिया सब अबिता नहि हैं? आइ तऽ सबटा भूत हम खेतेमे उतारि दियौ। बूढ़ छलियौ ने, चढ़ि जैतियौ तोरा पर। एला किया नहि अबिता ने, बुझि गेलै जेना। चाचा, हाँ। चाचा प्रणाम। हाँ, खूब खुश बड रह। बड बजै छियै। रे बौआ, बाजब कोना रे? हाँ, एक तऽ ओहिना हमरा ब्लड प्रेशर अछि रे। हम खेत गेल छलहुँ, बुझलिही, काल्हि खन। हाँ। देखलियै दूटा मौगीके हमरा खेतमे घुसि कऽ साग तोड़ै छल। रे बौआ, आब साग तोड़ऽ वाला छै? आय एते एतेटा फड़ भऽ गेल छै। फड़ के फूल तूल सब धेने छै आ फड़ी धरै छै ओहिमे। आ आन तोड़ै जेना बुझै छै बापके खेत अछि। काल्हि तऽ भागि गेलहुँ, नहि पकड़ेलहुँ काल्हि, नहि पकड़ेलहुँ, नहि तऽ काल्हि जे पकड़ैतहुँ तऽ हम तऽ भूत ओहिठाम उतारि दैतियै। आइ आयल छलहुँ चोरा कऽ। नुकायल छली गाछीमे? हँ, नुकायल छलियै। एतै तऽ आइ पकड़बे टा करबै, लेकिन आइ नहि एलहुँ। बुझि गेल ओ हेतै। बुझि गेल उ। हाँ, हाँ, देखलक जे बुझि गेल घंटी काका हेतै। रास्ता दऽ गेलै हन। हाँ, उ बुझि गेल रास्ता हेतै। काटि देने हैत। काटऽ दही ने। बुझलहुँ। आब हम जे छै ने 2 घंटा 4 घंटा पर हमेशा आबि कऽ देखबै, नहि तऽ सबटा साग तोड़ि कऽ खा लेत। पकड़बै छुथरिया के, नहि तऽ हाँ, गाछियो तोड़ि ले। एकदम एकदम एक छिमियो तोड़ि के लऽ जा, पेड़कल है उ। एकदम तोड़ि हैगियो देने छै रे बाप, हैग देने छै। कतौ पैर राखब जगह नहि छै। आ, तें मोन तमसायल अछि। पकड़ू ओकरा, डंडो हाँ। बना लेब, पकड़ू। बुझै छियै? हाँ। आइ घंटिया बुढ़वा हमरा मिलल रहै। कत गाम हे? हाँ, एगो तऽ ओहि बात गाम कहू? 2 घंटा रुकि गेलियै। बुझाइ गाड़ी जे पढ़ैत रहै तऽ हमर घरवला सुनलकै। हाँ, हमर घरवला गेल तऽ हमरा कहलियै, मौगिया कतौ जाइके होतौ जइहे, लेकिन घंटी बुढ़बा के खेतमे नहि जइही, से कोन न कोन सब जाइ छै आ हगो दै छै आ सागो तोड़ लै छै। से बुढ़बा एहन खिजान खिजान के गाय पढ़ै छलियै जे तू जे गेले कहलियै नहि ने कि हमर तोड़ै छै। हम तते सफाई दे देलियै दीदी जे हमर सैं कहियो भरोसे नहि कऽ सकै छी। वएह ने, कते दिन से चोरा चोरा के तोड़ै छियै, देखबो केलकै राति देखियौ, बुढ़बा। हगहू के भेटै छै आ खाहू के भेटै छै की दीदी? आँय? कोइ नहि देखै। वएह ने, तऽ बुढ़बा के तऽ कहियो पते नहि चलऽ देलियै जे हम सब तोड़ै छी। अखने गेलै हन बुढ़बा खेते पर से। हाँ। हमरा मिलल रहै रास्ते में। आराम से तोड़ुआ, खाना थोड़ी लुआ की। हाँ, ऐसे तऽ आब जे छै ने से साँझ पड़े तक तोड़ब। आ ये दीदी, 2 दिन 3 दिन तक खायब। तऽ आब तऽ साग के समय जाइए रहल छै, नीक जकाँ साग भात हम चढ़ के खा लेबै। ओहि टाइममे ओ नहि पकड़ायल। लगैया कि समय ओ सब बदलि गेलैया। अबैया तऽ चलू। कहाँ जाइ छै खेत तरफ से कहाँ नहि एते बात के घूमे फिरे लागै छै। चल ने, हमहूँ चलै छियै खेते तरफ, चल दुनू आदमी साथ। बिहार के टोप करिहे जँ हेतै तऽ। हेतै तब ने, नहि हेतै तब हेबे टा करते रह। पूछे देबै, हम नहि पूछे। एते दिन से तोड़ के खाइ छी तऽ बुझी नहि। वएह ने। आब बुढ़बा के बुझब छी नहि कहै। मिलबे करबै, की करबै? गाड़ी से उठेने छी, कुछ कहिए नहि पाबू। तऽ बुढ़बा से डर होइ छै। देखा हो, दूटा दूटा। दूटा दूटा छौ। रुक रुक रुक, चल। एको रत्ती बेशर्मी सबके, बेलती सबके, लाज सब धरा पीछे। ए, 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 पीछे ए। से धरा, पीछे से धरा, पीछे से धरा, धरा पीछे से। ए। ए, आइ धरा गेल। अहाँ सबके कथी लाज शरम नहि होइए? बेला बुढ़वा के परेशान केने छी आँय, बेशर्मी बेला जीवे हाया सब। वो आइए एलिए हन। आइए लिए। हाँ, चौसन बनै छी, सब दिन बुढ़वा के साग तोड़ लै छियै, एक एक चोट हेक दै छियै खेती में। आ बताउ, के सौतीन सब तोड़ले? हम नहि तोड़लियै हन कहियो। केकर बहु छै, केकर पुतहु छै, कहाँ घर भेल अहाँ सबके आँय? है, केकर बहु छै, केकर पुतहु छै, बाजू ने। छोड़ू ने, ओहिसे की? गई गई मोगिया सब की भेलौ? आइ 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 आइ, कतऽ कतऽ चल, कतऽ चल? आइ बचिया सब लाज नहि गई गई गे पति तिही तोरा तऽ आओर बेशर्मी है सब कोन छै। टोला घर छ है? कोन टोला घर छ? आ केकर अखन ई बार है? लाठी केकर- घुसारि दिया। है है है, रुकला कि नहि रुकला? आइ तऽ कनि तोड़िए लेली तऽ की भऽ गेलै? है, की भए गेलै? बाप के खेत छौ? है, बाप लगेने छौ? गाड़ी कैला दै छथिन? आइ तू पहले शांत रह, तू पहले शांत रह, देखे दिया पहले, मुंह पहले उघारे दे। रे खाय वाला रे चीज हमरा तकरे तऽ ने मोन में तोड़ै। आगि लागल अछि। बाप रे के बाप, छै? के छै? आइए भौजी। हाँ, के छै? हँ, एगो आइए मन पड़लै। आई है। आई मौगी के छै? छोड़ि दियौ ने। है है, देखी तऽ, देखी तऽ, के छै? बाप रे, के छै? के मैं कहीं मैं। अरे कोई छै रे, दहीने दू घर बेटा। है, ये ओ हमर तऽ ये बाबू सौंसे है। लाठी है। घुसारि दिए। चुपचाप रह। आइ गए गए जे तोरा लाज सब नहि भेलो? एहन एहन बुढ़बा हेन हेन के गारि दै छलै आ तोरा जब घर पर गेलै कहेला जे केने के साग पात तोड़ि ले है आ बुढ़बा गारि दे, तू कहली हम किया तोड़बै? के छै हम बौआ? किया के जेबै? छै? ओ, हमर बहू है। छोड़ि दियौ बा, छोड़ि दियौ। हम ही हमर कहलियै बहू छै। है कन है। आइए एली। नहि मारियौ ने, हम कहलियै बौआ। हमरा बहू के चमासी सिखा। आ ई के छै रे बौआ? ई के छै? ओ कनिया छौ तोहर? हाँ, ई राम लखना के बहू भेलै। की करबै? ये बहू के बिगाड़ देने, बहू के बिगाड़। हम किया बिगाड़ब? हम तऽ अपने तोड़े एली तऽ रास्ता में मिल गेल। नहि मारियौ ने। डंटा तो लाबो ना। आब की, आब तोहर कनिया छौ, की डंटा दियौ? ऐं? हम तऽ बुझलियै जे कोई दोसर मौगी अबै छै। ऐं? कही तऽ हमरा सिखबै छलै की के? यही है। अहाँ तऽ आर झगड़ा लगबै सात चोरनी के एक चोरनी है। अम्बासिया रात के जलमल है का चोर मटकी। हम किया चोरी करब? ओतऽ झाड़ा फिरे ला कहि देलक आ एते साग तोड़बो चले, ये बजा बजा के आनै छलै। इएह इएह जे छै, इएह इएह कहने हेतै। कतऽ कुआं में घुस जाल, कुआं में कूदबी गे? आइ तक निकाल के कुदल रे बाप। लावा डंटा हो। अरे आब की मारबही, छोड़ि दही। हँ, लेकिन ई सब गलत बात छै ने रौ? काका, एकरा तरफ से हम गलती में मानै छियै, बुझलो? दोचिया नीक नहीं हो तो हमरा ए, देखियौ, हमरा गाड़ी नहि देतै। तो अहाँ अपने एली बनेले छै। हमरा हगनियो बनेले तू। हम अगर जानती किया कि हमर बहुत साग तोड़े तऽ वही तोरा समेट लितिया बात के। अरे खत्म तऽ करबा। साग तोड़ै छौ तऽ घरमे लऽ जाइ छै तऽ बना कऽ देखा तोरा देखा दै छै। भागला भागला मटकी। ए गई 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 गई, रुक ला, हम अबै छियौ गाम पर। जा। भगबै ओकरा कतऽ? से के राम लखना के जाके कहि दह, उहे हमरा घर के कनिया से बोला बोला के घर लऽ जाइ हन घर से। चल। काका चल के तू। कहि दियौ ने, हम एतबे होगे चली, उहे एते होगे चली। ओ तऽ हेगते होतै करके कर लेती है मटकी। तऽ हम देखे लए गेलियै जे तू एते हगै छह कि ओ हैं, आब चोरी पकड़ल रहै तऽ तू एतबा हगै छह? अरे जा ने, नहि किछु कहै छै, जा। अच्छा, भऽ गेलै, जा। छोड़। अरे बाप। मोटकी करिया की के नीक नहीं होती गोटिया की। बाप रे बा, कहू तऽ हैं, कते गारि पढ़लियै। ई छौड़ा जे छै, ई छौड़ा जे छै से हमरा संग देलक आ हम की जाने गेलियै जे छौड़ेके बहु निकलतै। आब जुलुम कऽ देलक, जुलुम कऽ देलक।